अनाज से बनल प्रतिमा जे विश्व रिकॉर्ड में हम सबके कायम होत। आ ई काम करे के लेल जनकपुर के बहुत युवा बहुत साथी सब ये सब में लागल है। एक मेन टीम के सतीश गुजर जी जे अहाँ के इंडिया से आयल है, वो हम सबके विशेष में हम सबके यहाँ पर दिखा रहल छी हम कि अनुसार से तैयार भऽ रहल। अहाँ जब देख रहल छी कि ये बोरिया सब रखल है, से अनाज के बोरिया सब है। ये 12 बीघा है, 12 बीघा अहाँ के देख रहल छी, पूरे 12 बीघा के ग्राउंड है। एमे मित्र रमेश जी भी यहाँ के विशेष सब कुछ यहाँ पर जानकारी है। आज के डेट में अपडेट उनका के सब देत। आ रमेश जी कनी इन सब चीज देखा के आ दर्शक सबके देखा दू कि ई चीज कथी भऽ रहल है, की भऽ रहल है। धन्यवाद दीपक सर जे अपने देलियै हमरा ई मौका, ताहिके लागि बहुत बहुत धन्यवाद। हम सम्पूर्ण जनकपुर के नगरवासी, नेपालवासी, इंडियावासी सम्पूर्ण साथी सबके जानकारी करायब जे हमरा सबके 2080 साल विवाह पंचमी मेला के उपलक्ष्य में राम जानकी मंदिर जनकपुर धाम जे उपलक्ष्य में जे विश्व रिकॉर्ड होयवाला अन्न के प्रतिमा जे बने जा रहल छै, ओ जनकपुर धाम उप महानगरपालिका के रंगभूमि मैदान 12 बीघा में बन रहल छै, जे आइ तक विश्व में सबसे बड़का, विश्व के सबसे बड़का अन्न के यानी कि मकई, गेहूँ, चावल, दाल, देखियौ अपने सबके देखा रहल छी। ई भेल मकई, दाल भेल, मटर भेल, ई सबके जे हमरा सबके मूर्ति बने जा रहल छै विश्व के सबसे नमहर 11,000 स्क्वायर फीट के जे आइ से हमरा सबके अन्न रखे के और मूर्ति बने के कार्य शुरू भ चुकल छै। देखियौ साथी सब बना रहल छै मूर्ति। विशेष परिचय सब और जाओ। अहाँ के परिचय की भेलै? क्या हुआ आपका नाम? अदिति अग्रवाल। कहाँ से आया है? हरदा, मध्य प्रदेश। मध्य प्रदेश से है? जी। आपका नाम क्या है सर? हमर नाम भेल गुनगुन मिश्रा। हाँ। और हमरा बहुत नीक लागि रहल ये कि हम अखन जे सोचलियै और पूरा भऽ रहल छै अखन। धन्यवाद। गुनगुन कनी सके ए विशेष में हम सबके, हाँ हाँ, मिथिला स्कॉलर में हम सबके कनी की भगल विशेष में सब आदमी के बुझा रहल है कि आखिरकार ई टीम के कोऑर्डिनेट केना भल। बहुत ऐसे चर्चा भऽ गेल कि आखिरकार कोऑर्डिनेट के मिलेले है, नहीं मिलावे के मतलब कि अब हरेक संघ संस्था तो अलग ढंग के है, लेकिन कोई ना कोई कम्युनिकेशन से नाम आयल कि अहें के नाम आयल। तो कनी सा के विशेष अहाँ बता देब कि हाँ की चीज अहाँ के की चीज फील कैली से अहाँ ई महसूस भल आ ई सब अहाँ के बुलावे के जिम्मा लेली अपना अनुसार से। हमरा बहुत नीक लागल कि हम शुरू में जे देखने छलियै आज तक में, ओकर बाद फिर हम जे प्रस्ताव रखलियै, ओकर बाद मम्मी पापा से जे हम डिस्कशन केने छलियै, मम्मी पापा हमरा जे सपोर्ट केने छलखिन, ओकर बाद फिर हमर पप्पा जाकऽ प्रस्ताव रखलखिन मेयर अंकल, ओकर बाद उद्योग वाणिज्य और मोहन जी और सम्पूर्ण जनकपुरवासी सब एहिमे बहुत सपोर्ट केलखिन। तऽ हमरा बहुत नीक लागल आइ जे हमर सपना छलै ओ पूरा भऽ रहल यऽ हमर। चलू, उनका अहाँ गुनगुन के माताजी बहिनी? हाँ, गुनगुन के चलू। हमरा बहुत खुशी लागि रहल यऽ, बेटी के ई सपना पूरा भऽ रहल छै, ओकरा बहुत इच्छा छलै, बहुत इच्छा छलैए जे एतऽ सब आदमी कलाकार सब आबै, 8 कलाकार आयल छथिन, हुनका सबके हमर बेटी के रिक्वेस्ट से सब एलखिन हैं, अपन दै छी। धन्यवाद आंटी जी। सम्पूर्ण साथी सब देखियौ इंडिया से आबि चुकल छै। अहाँके नाम की भेलै? राजरंजनी पालीवाल। हाँ, कहाँ से आए? मध्य प्रदेश, हरदा। धन्यवाद जी। सतीश गुजर जी के टीम भेल ई सब, जते ब्लैक टी शर्ट लगैले है, देख रहल छी अपने सब, सतीश गुजर जी के टीम भेलै। भाई अहाँ के घर कतऽ है? नमस्ते, हमर नाम रामानंद साह भेल, हमर घर नेपाल में है, रौतहट जिला। फिलहाल हम जनकपुर में पढ़ै छी कि इलेक्ट्रिकल इंजीनियरिंग करले छी। शॉर्टकट बदल यानी बहुत मेहनती मुनिका जी जे देख रहल छी हम सब शुरू से साथ दे रहल छथिन। मुनिका साह जी जे अपना जनकपुरे के छथिन, बहुत मेहनत कर रहल छथिन और एहि लाइन के इंजीनियर कहबै तैयो ठीके होतै से कह के देखियौ बना रहल छथिन मुनिका जी। कैसन लाग रहल छै अहाँके ई काज में? बहुत खुशी लगे हमरा बनबे लगी। हाँ, खुशी लाग रहल छै। भगवान बनबे में मौका मिलल ओहि के लगी बहुत बहुत धन्यवाद सबके। ला, धन्यवाद। अहाँके नाम की भेलै सर? हाँ, रेणु कुमारी शाह। मूर्ति बना रहल छी? बहुत खुशी लाग रहल है, कम से कम हमरो मौका भेटल ई बनाबे के। ठीक है, ला, धन्यवाद। और देखियौ जते अन्न छै 72 कुंटल लमसम 72 कुंटल ओतऽ रखल छै। देखियौ और जे मूर्ति बनाबे के लागी इंडिया से आयल छै सतीश गुज्जर जी, इन्हीं के डायरेक्शन से मूर्ति बन रहल छै। मेन एनिमेल सतीश गुज्जर जी, देखियौ जे स्केच कर रहल छथिन। सतीश जी, कैसा लग रहा है जनकपुर धाम में? बहुत ही बढ़िया लग रहा है। कोई तरह का दिक्कत तो नहीं ना है? नहीं, नहीं, कोई दिक्कत नहीं है। हम लोग जनकपुर वासी के विश्व रिकॉर्ड में रख दीजिएगा ना ये बिल्कुल, मूर्ति बिल्कुल। बना करके। मतलब बन ही रहा है तो विश्व रिकॉर्ड आएगा ही। देखिए सतीश गुज्जर जी यही हुआ, इन्हीं का मेन योगदान है मूर्ति में। और इनका टीम आया हुआ है एमपी से चल करके, 8 आदमी के टीम है। वो तहे मैं दिल से लगा लग चुका है, 5-6 रोज पहले से लग चुका है। और जब तक ये संपन्न नहीं होगा तब तक ये छोड़ेगा नहीं सतीश जी। चलू अब अभी नया अपडेट के लेल हम सबके यहीं से विदा लेके चाहे छी। फिर अहाँ सबके नया अपडेट हम सब जा देब आ कोई भी दिक्कत हो तो हम सबके अहाँ सब सहयोग करू, वीडियो के शेयर जरूर करब। हमर वीडियो देखे के लेल बहुत बहुत धन्यवाद। आ अहाँ अगर सब्सक्राइब नहीं केले छी तो सब्सक्राइब जरूर कर दू। धन्यवाद। लेकिन